यौ बिहार के प्रशासन सब गोर लागि रहल छी। एगो बात कहू, मारब तऽ नहि ने, पकड़ि कऽ तऽ नहि ने लऽ जायब? कियाकि बिहार मे सच बाजऽ वाला सबके पकड़ि कऽ लऽ जाइ छै, सुनलियै या। अहाँ सबके खाली माफिये सब पर ध्यान रहैया, कियाकि ओकरा सब वसूली लेबऽ के रहैया ने। चाहे उ कोनो माफिया रहे, दारू माफिया रहे, बालू माफिया रहे, भू माफिया रहे, सबसँ अपन वसूली लेलहुँ, अपन जेब गरम केलहुँ, अपन बाल बच्चा के जिंदगी बढ़िया देखलहुँ। एहिके जनता गैर मराबै से अहाँ सबके कोन मतलब? एतऽ जन्मौटी बच्चा सब संगे एहन घिनौना हरकत होइ छै, बिहार मे एते मर्डर भऽ रहल छै, अहाँ सब की करै छियै? कतऽ छियै? खाली हफ्ते लेबऽ पर ध्यान है? सरकार जे दैया ओहिमे पेट नहि भरैया, ताहि दुआरे हफ्ता लै छी। तऽ देखै नहि छियै, एते बड़का बड़का तौला निकलि जाइया, तऽ हराम के खेबै तऽ इएह ने हैत। सरकार पाइ दैया काज करऽ लेल, जनता सबके सुरक्षित राखऽ लेल, लेकिन अहाँ अपने सुरक्षित रहै छियै, जनता सबके अलुआ सुरक्षित रखबै?